नमस्कार। की हाल चाल छै? नीके छियै ने अपने लोकनि? तऽ आउ एक बेर फेरसँ मैथिलीके लेल किछु गप्प करै छी आ सङ्गे सङ्ग मिथिलाक्षर तऽ छैहे। आ बात ई छै जे किएक बार बेर निहोरा करऽ पड़ैत अछि जे आउ अपने सब मैथिली बजै छी या मिथिलाक्षर सीखै छी। हमहीँ टा बुधियार छी से बात तऽ नहि छै। हम तऽ किछु नहि, बहुते अल्पज्ञ छी अपने लोकनिक सामने, किएक तऽ मिथिला भरल पड़ल अछि विद्वतासँ। भाँति भाँतिके कौशल हुनका लगमे छनि जे मैथिल सब छथि। मैथिल समाज सब तरहे सबल अछि आजुक दिन। लेकिन हँ, एकरा जागृत होअके जरूरत छै। ओ हनुमान जीके जहन हुनकर शक्ति याद आबनि तहन ओ लङ्का चरपि कऽ गेलखिन। हमरा लगैए सएह बात छै कि नहि, कि सब शक्ति अछि, सर्वगणित थिकहुँ, तैयो जे बेसिक चीज छै, जे आधार अइ, ओहिपर ध्यान नहि दै छियै। आधार की? तऽ अपन माटि, माय, भाषा ओ लिपि, ई चारू टा पिछड़ल छै। किया छलै? एकटा वक्त संसाधनके कमी छलै, हम हमरा सबसँ माटि आ माय छूटल। धीरे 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 अपन भाषो छोड़लहुँ आ लिपिके तऽ बाते छोड़ि दियौ, लिपि दिस तऽ ककरो ध्यानो नहि गेल। खैर, पछिला 8-7 सालसँ चलि रहल छै एहिपर काज आर बहुत रास लोक लागल छथि, बहुत संस्था सब काज करै छै, व्यक्तित्व सब सब काज करै छथि। हमहूँ सब मैथिल संघ मोहाली मिथिलाक्षर के बैनरके तले काज करै छी मिथिलाक्षर लिपिके सिखाबऽके लेल। तऽ आग्रह करब, देखियौ एहिमे राजनीतिक षड्यंत्र सेहो छै। जेना मैथिलीके मैथिली परिवारमे 7 तरहक भाषा या बोली छै, है ने? छै तऽ सभटा ओ मैथिलीएके, स्वराघातके कारण भिन्न भिन्न तरहे बाजल जाइ छै। आर ये राजनीतिक वैमनस्यताके कारण बुझियौ अपना सबके क्षेत्रवादमे उलझा कऽ राखि देने अछि। आ हमहूँ सब बिसरि जाइ छियै आ कहब शुरू कऽ दै छियै, हम तऽ ई बजै छी, हम तऽ ओ बजै छी। हमरा तऽ खैर नामो लेब उचित नहि बुझाइए। हम सब गोटे मैथिली बजै छी। आब जेना हम मोहाली पंजाबमे रहै छी एखन, अहूठाम तऽ पंजाबी 4 तरहे बाजल जाइ छै, मालवी, दुआबी, पुआधी आदि आदि तरहसँ। तऽ केओ कहै छै जे मलबिया छी हम, पौधिया छी हम? सब कहै छै हम पंजाबी छी, हमर भाषा जे अछि से पंजाबी अछि आ लिपि गुरमुखी। तऽ तहिना चाहे हम 6 तरहे बजै छी, 7 तरहे बजै छी, अरे ई तऽ समृद्धताके निशानी भेलै ने, हम 7 तरहे बजै छी भाइ, एतेक टाके हमरा परिवार अछि तऽ गौरवके बात छै। लेकिन ताहि लऽ कऽ हमरा केओ भिन्न कऽ देत, फराक कऽ देत, बाँटि देत, ई तऽ सही बात नहि भेलै। एहि बातके स्वीकार करियौ जे अहाँ भाषाके मामलामे, लिपिके मामलामे सबसँ धनिक छी। लेकिन वएह धनिक रहितो अछि कि तऽ अपना धनके तरफ ध्यान नहि दै जाइ छी। जतेक धनिक छी आर ओकरा लऽ कऽ की अइ, दोसर धनिक भेल अछि, चाहे ओ बङ्गाली अछि, चाहे ओ नेपालसँ छथि, चाहे ओ असमी छै, चाहे उड़िया छै, छै ने? मिथिलाक्षर 5 भाषाके लेल ओ जननी बनल, लेकिन मायके की हाल छै, के पुछैए? पुतेके पूत भऽ जेतै तऽ माय की करतै? तऽ आउ आह्वान करै छी जे सभगोटे मिलि कऽ एहि लिपिके, एहि भाषाके बचाबै छी। आर भाषासँ समृद्धता एतै, माटिसँ जुड़ब, संस्कृतिसँ जुड़ब, संस्कारसँ जुड़ब। आर एखन जे लाज करै छी मैथिली बाजऽमे, से लाज नहि हैत, किएक तऽ अधिकसँ अधिक लोक मैथिली बजथिन, अहूँ गौरवान्वित महसूस करब। आर एकटा खास बात अपनहो सब गौर केने हेबै जे किछु लोक मैथिली बजैत रहै छथिन, वर्ग विशेषमे हम देखलियै यऽ, आ जखने अहाँ मैथिली बजबनि तऽ ओ अहाँसँ हिन्दीमे बात करऽ लगता, एकदमसँ हिन्दीमे उतरि एता। अरे भाइ, ई की बात भेलै? अहाँ पहिले मैथिली बजै छलहुँ दू गोटेसँ मिल कऽ, हमरोसँ नहि मैथिलीमे बाजू, किएक लाज होइए? किए बुझाबऽ कोशिश करै छी जे हम आन छी या आन तरहे बजै छी? सब एके छी। अपना आपपर गौरव महसूस करू। लाज नहि करू। आ जकरा अपना आपपर विश्वास नहि छै ओ कोना आगाँ बढ़तै आ कोना अपना माटिके, अपना मायके, अपना भाषाके, अपना लिपिके आगाँ बढ़ेतै? तऽ सबसँ पहिले तऽ हमरा सब अपनापर विश्वास करी जे हमर जे भाषा अइ, हमर जे लिपि अछि, ओ ककरोसँ कमजोर नहि। आओर वाकई ककरोसँ कमजोर नहि अइ। आब तऽ गूगलो अंकल कहै छथिन जे हँ, दुनिआँमे सबसँ मिठगर भाषा जे छै से मैथिली छै। एकर लिपि पूरी तरहसँ वैज्ञानिक लिपि छै, जाहिमे ई सामर्थ्य छै जे दुनिआँके कोनो तरहक भाषा होइ, ओकर उच्चारण कऽ सकै छी। एहन समृद्ध भाषा, एहन समृद्ध लिपि, एहन समृद्ध व्याकरण बिरले भेटै छै। हमरा संज्ञानमे तऽ नहि अइ। अगर अपने लोकनिके संज्ञानमे होइ तऽ हमरा कमेन्टमे जरूर लिखब जे की एहि तरहके ककरो छै। बहुत रास गप छै, लेकिन बड़की टाटा वीडियो बना कऽ की हैत? बात छोटे संक्षिप्त करै छी जे यदि मैथिलीके बचबऽके अइ तऽ मिथिलाक्षर लिपि सीख लिअ, आ नहि तऽ आबऽवला समयमे जहिना एखन कहै छियै, हे यौ, हमर बाबाके तऽ अबै छलनि हेँ, हमरा नहि अबैए, हमरा पिताजीके तऽ अबै छलनि हेँ, हमरा नहि अबैए, इएह काज जे छै भविष्यमे से हेतै। एकटा मैथिली भाषा छलै, ओकर लिपि मिथिलाक्षर छलै, इएह सब गप हेतै। किएक तऽ डुबाबऽवला हमही सब रहबै। हमही नहि सिखबै जे संस्कृति, जे संस्कारके रक्षण, संरक्षण, पोषण, संरक्षण हमसब नहि करबै, ओ धियापुता किया करतै? तऽ घर मजबूत करू, बाहरमे अहाँ बहुत मजबूत छी। बाहर शेर बनने घर खराब भऽ जाइ छै। पहिले घर मजबूत करू, बाहर मजबूत रहबे करत। एकेटा बात छै, जकरा घरमे इज्जत नहि, ओकरा बाहरो इज्जत नहि। तऽ ओहि इज्जतके सम्हारि लिअ, ताकि कतहु ठाढ़ भऽ कऽ कहियै जे हम मैथिल छी, तत लोक अहाँके गौरवसँ देखय जे हम मैथिल छी। आ ठीके बात छै, अहाँ मैथिल गौरवान्वित करयवला काज करै छी, एहिमे कोनो दू राय नहि छै। आओर वएह अहाँ सबके याद नहि रहैए जे अहाँमे कतेक ऊर्जा अछि, अहाँसब की कऽ सकै छी, वएह स्मरण नहि रहैत अछि, बिसरि जाइ छियै चकाचौंधमे। याद अइ, एक बेर मैथिल संघ मोहालीके लेल केओ गोटे लिखने रहथिन जे मैथिल संघ मोहालीके क्षेत्रीयताके कोनो प्रभाव पड़ै छै? कोना वञ्चित रहि सकै छै? अगर हम मोहालीमे रहै छी तऽ प्रभाव पड़ै छै, लेकिन एकर ई मतलब नहि छै जे हम पंजाबी बनि गेलहुँ हेँ। बुझलियै ने? कोनो क्षेत्रमे रहू, ओहिठामके भाषा छै, बजबे करबै। ओहिठाम रहन सहन छै, किछु अपनायले जेतै। एकर मतलब अपना संस्कृतिके मूल्यपर नहि, संस्कृतिके मूल्यपर नहि, ओ एडिशनल भऽ सकै छै, लेकिन जे हमर बेसिक अइ, जे हमर बेस अइ, आधार अइ, ओकरा हमरा सबके नहि छोड़ऽके अइ। आधारके धेने रहू, आ जे जड़िके पकड़ने छै ओ गाछ मजबूत हेबे करतै। आ यदि गाछके पकड़ने छै तऽ गाछ ओकरा प्रश्रय देबे करतै, संरक्षण भेटबे करतै। तऽ आउ, संकल्पित होइ छी जे हमसब आजुक दिनसँ अपन माटि, अपन माय, अपन भाषा, अपन लिपि, एकरा लेल काज करब, एकर सम्मान करबै। नहि अहाँ मानि लिअ मिथिलाक्षर लिपि सीखऽ चाहै छी, कोनो बात नहि छै, प्रोत्साहन तऽ दैए सकै छियै। नकारात्मक नहि फैलाउ, नकारात्मकता नहि फैलाउ जे की हेतै, एहिसँ की हेतै, की भऽ गेलैए, एकरा केने की हेतै। एहि तरहक बात सब जे छै से बिल्कुल अनुचित बात सब छै। लेकिन हँ, मिथिलाक्षरके प्रति स्नेहो बहुत छै, हजारो हजार स्नेह छै। जेना एहि बेर आह्वान केने छलियै, 600-700 लोक आयल छलखिन हेँ समूहमे। हमरा याद अइ, पहिले आह्वान करै छलियै, 5-5 हजार लोक अबै छलखिन हेँ, आ सिखलखिन हेँ ने ओसभ। अरे, ककरो नामे गाम लिखऽ आबि गेलै, सिग्नेचर करऽ आबि गेलै, केओ किछु पढ़िए सकै छै तऽ आम भाषामे। जरूरी छै जे सभ विद्वान भऽ जाइ छै? लेकिन साक्षर तऽ भेलथि, ज्ञान तऽ भेटलनि। तऽ आउ, एहि संकल्पके साथ हम अपना वाणीके विराम दै छियै जे हमसभ सभगोटे मिलकऽ मिथिलाक्षर लिपिके सीखब, एकरा जीवन्त बनाकऽ रखबै। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर, जय जानकी।